नमस्कार, मैथिली पाठशाला में आप सभी का हार्दिक स्वागत है। मैं हूं वंदना झा। प्रणाम। मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक हार्दिक स्वागत अछि। हम छी वंदना झा। आज हम फिर से प्रतिदिन बोले जाने वाले वाक्यों को बोलने का अभ्यास करेंगे, लेकिन उससे पहले अगर आपने अभी तक इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्दी से मैथिली पाठशाला विद वंदना झा इस चैनल को सब्सक्राइब और लाइक करें, साथ ही अपने दोस्तों के साथ इसे शेयर भी अवश्य करें। आइ हमसब फेरसँ सबदिन बाजयवला वाक्यके बजबाक अभ्यास करबै। ओहिसँ पहिने जँ अहाँ एखन तक एहि चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी तऽ जल्दीसँ सब्सक्राइब आ लाइक करू, सङ्गहि अपन इष्ट मित्र सभक सङ्ग शेयर सेहो करू। अब हम शुरू करते हैं। आब हम शुरू करैत छी। वह सुंदर लड़की है। ओ सुंदर लड़की छै। यह एक बड़ा घर है। ई एकटा पैघ घर छै। आकाश नीला है। आकाश नील रंगक छै या आकाश आसमानी रंगक छै। उसके पास लाल गाड़ी है। ओकरा लग लाल गाड़ी छै। यह मीठा फल है। ई फल मीठ छै। वह एक पुराना मकान है। ओ एकटा पुरान घर छै। मुझे 2 मीटर कपड़ा चाहिए। हमरा 2 मीटर कपड़ा चाही। टोकरी में 4 सेब है। पथिया में 4टा सेब छै। थोड़ा पानी दे दो। कनिक पानि दऽ दिअ। चाय बहुत गर्म है। चाय बड़ गर्म छै या चाय बड़ तप्पत छै। कौआ काला होता है। कौआ कारी होइत छै। प्रत्यूष बुद्धिमान है। प्रत्यूष बुधियार छै। आज के लिए बस इतना ही, फिर अगले अध्याय में। आइ के लेल बस एतबे, फिर अगला अध्याय में। धन्यवाद।